हेलो फ्रेंड, नमस्कार। हम गीत करें अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। ताहिके दिन फेरसँ एकटा होलीके मैटर लऽ कऽ आबि गेल छी। एकदम डीजे वाला मैटर अछि, यूनिक मैटर अछि। आओर अहाँ सबके कहऽ चाहब कि अगर चैनल पर अगर नया छी तऽ जरूर एहि चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ आओर ई गीत शेयर कऽ दियौ, ताकि कोनो भी सिंगरके काम आबि जाय, हिट भऽ जाय। बहुत नीक गीत छै जे पिचकारीपर गीत छै आओर एकदम गजबके म्यूजिक भी छै, जे अहाँसब जरूर जानब। तऽ आब अहाँके मुखड़ा अछि, फूल केओके चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी, जेकि हमर नंबर कोनो देखा दैत हैत। तऽ आउ, पहिले मैटर सुनू। देखिए, आपका ये फर्स्ट जो मुखड़ा है, जिस तरह का है, यह है होली का सॉन्ग। तो देखिए, इस तरह का है। मिलो आबै छियौ छौरी, नहि केकरो से डरबौगे। दो बार है। मिलो आबै छियौ छौरी, नहि केकरो से डरबौगे। पिचकारी वाला बटन चोली पर दबबौगे, पिचकारी वाला बटन चोली पर दबबौगे। होली वाला पार्टी छौरी तोरे समनैबौगे, हाँ, होली वाला पार्टी छौरी तोरे संग मनैबौगे। पिचकारी वाला बटन चोली पर दबबौगे, पिचकारी वाला बटन चोली पर दबबौगे। आओर चलू, पूरा सा उम्मीद अछि जे कि गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत आओर जरूर नीक लागत, कियाकि बहुत नीक गीत छै, यूनिक मैटर छै। अहाँ जरूर अहाँ सब सुनने हैब तऽ जरूर एकटा कमेंट कऽ देबै कि अच्छा छै या केहन छै या खराब छै, की छै। जरूर अहाँ सब कमेंट करब आओर नेक्स्ट वीडियो अहाँ सब तैयार रहू। आओर एहि गीतके अहाँ सब सम्पर्क करब, जे फर्स्ट सम्पर्क करत हुनके गीत देल जेतै। तत्कालके लेल धन्यवाद, बाय।